माधव जी, अहाँ की कारणसँ भूख हड़ताल कऽ रहल छी आ मिथिला सेना टीम आइ आवेदन पत्र दै लेल आब अहाँ बताउ जे की एहिसँ हेतै आ की नहि हेबाक चाही। बता दी जे आइ मिथिला सेना टीम झंझारपुर इकाई जे छै से प्रखंड कार्यालय झंझारपुरमे अनिश्चितकालीन भूख हड़तालके मुद्दाके लऽ कऽ आयल हँ। झंझारपुर प्रखंडमे अगर देखल जाय तऽ मिथिला सेना आओर हमरा सबके हिसाबसँ कोनो भी सरकारी काज आओर कोनो भी सरकारी व्यवस्था जे छै से सुचारू ढङ्गसँ नहि चलि रहल छै। चाहे अहाँ कोनो भी सरकारी योजना लऽ लिअ या कोनो भी अहाँ कार्य लऽ लिअ, व्यवस्थित ढङ्गसँ कही तऽ अहाँके चाहे उपस्वास्थ्य केन्द्रवला बात हुए या शिक्षावला बात हुए या अहाँके नल जल योजनावला बात हुए, कोनो भी प्रकारक अगर बात भऽ रहल छै तऽ झंझारपुर प्रशासन जे छै से कतहु ने कतहु भ्रष्टाचारसँ संलिप्त छै। अगर उपस्वास्थ्य केन्द्रके बात करी, अगर शिक्षाके बात करी, अगर स्वास्थ्यके बात करी, कोनो भी क्षेत्रमे झंझारपुर प्रशासन आओर झंझारपुर प्रखंड सबसँ पिछड़ल अइ। आओर हम बता दी जे 21 तारीखके 11टा सूत्री मांगके लऽ कऽ मिथिला सेना टीम झंझारपुर अहाँके भूख हड़ताल पर बैसि रहल अइ। ओहिमे अहाँके हमर सबके पहिल जे मांग अछि ओहिमे झंझारपुर प्रखंडमे बंद पड़ल जतेक भी उपस्वास्थ्य केंद्र अइ, स्वास्थ्य केंद्र अइ, ओकरा यथाशीघ्र चालू करायल जाय। एवं प्रकारसँ हर पंचायतमे जे नल जल योजनामे भ्रष्टाचार भेलै ओकर निष्पक्षतया जे छै से उच्च पदाधिकारीसँ जाँच करवायल जाय आओर दोषी जे कर्मचारी छथि या दोषी जे अहाँके जनप्रतिनिधि छथि हुनका पर कठोरसँ कठोर कार्रवाई कयल जाय। अगर आवास योजनामे भ्रष्टाचार छै तऽ निश्चित रूपसँ ओकर जाँच हुए। आओर हर प्रकारक हमर सबके जे 11टा मांग अइ जाहिमे अहाँके किसानके जे छै से अहाँके सही रेट पर खाद बीज नहि भेट रहल छै, ससमय खाद बीज नहि भेट रहल अइ, ओहिके लेल हमसब जे छै से भूख हड़ताल पर उतरल छी। आइ अगर डीलरके बात करी, राशनके मामलामे बात करी तऽ डीलर सब राशन कम आओर पाइ जादा लऽ रहल अइ, ओ पाइ अधिक लैए आओर राशन जे छै से कम दऽ रहल अइ। ई अहाँके कोनो एकटा पंचायत नहि, लगभग झंझारपुरके सब प्रखंड सब पंचायतमे जे छै से एहि तरहक घटना सामनेमे अबैए। लेकिन लोकक अनबुझताके कारण आओर एकटा डरके कारण जे छै से नहि बाजि रहल अइ। आओर मिथिला सेना निश्चित एहि मुद्दा सब पर उठत आओर एहि सब पर आवाज उठायत आओर ओ प्रशासन आओर पदाधिकारीके एहि सब समस्याके सुनऽ पड़त। हमसब भूख हड़ताल पर 21 तारीखके 1 बजेमे बैसब। सङ्गहि सङ्ग हमर जे साथी युवा सब छथि आओर हमर जे ग्रामीण लोक छथि हुनको सबके हम कहब जे अधिकसँ अधिक संख्यामे एहि आंदोलनमे, एहि अनिश्चितकालीन भूख हड़तालमे अपन संग दऽ, अपन साथ दऽ आओर ई महा आंदोलनके सफल बनाबी। एहि कारणे किएकि जाबत काल तक हम अहाँ नहि जगबै, जाबत काल तक आम पब्लिक नहि जलतै, ताबत काल तक अहाँके जनप्रतिनिधि आओर अहाँके पदाधिकारी अहाँके लूटि कऽ खाइत रहत। आओर एहिके विरोधमे प्रखंड कार्यालय में भूख हड़ताल पर बैसब। संगे संग हम अपन सब ग्रामीण एवं साथी लोकनि के कहै छी जे अपन अपन क्षेत्रक समस्या के लऽ कऽ आउ और ओहि पदाधिकारी से पूछू जे अहाँके अगर सरकार के द्वारा ई जिम्मेदारी देल गेलै जे हमर प्रखंड के अहाँ कार्य करी, हमर प्रखंड के अहाँ रक्षा करी, तऽ अहाँ किया ओहिमे विफल भऽ रहल छी? अगर जनप्रतिनिधि गलत कऽ रहल छथि तऽ हुनको ई सोच हेबाक चाही जे हमरा जे जनता वोट देने अइ से हमर ग्राम पंचायत एवं जे छै से विकास करैके लेल वोट देने अइ, ओकर महत्व बढ़बाक चाही। तेँ हम सबके कहब जे 21 तारीखके निश्चित रूपसँ एहि भूख हड़तालमे अपन अपन योगदान दी आओर अपन विकास स्वयं करी, कियाकि जाबत हम अहाँ नहि जगबै ताबत काल तक विकास नहि हेतै। तऽ हम एके बेर कहब जे झंझारपुर प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। झंझारपुर प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। रे तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला, जय मैथिली। मिथिला सेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। मिथिला सेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। झंझारपुर प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। झंझारपुर प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में जय आओ। मिथिला, जय मैथिली। इएह के संग हम अखुनका बात के विराम दै छी। हालांकि हमर टीम और हमसब प्रयास करब जे हर पंचायत में पहुँची और पंचायत के जे स्थानीय समस्या है ओकरा सोशल मीडिया के माध्यम से उठा कऽ और एकटा समुचित मार्ग बनि कऽ ओकरा विकास कराबे के प्रयास करी। या जे भी योजना चाहे उप स्वास्थ्य केंद्र कोनो पंचायत में बंद है, ओहिमे दवाई नहीं भेट रहल है, NRM एवं डॉक्टर नहीं बैस रहल छथि, तो ओहिके लेल ओ निश्चित रूप से चालू हुए। यह प्रार्थना के संग सब जे भी गोटा ई वीडियो के देख रहल छी सबके जय मिथिला, जय मैथिली।